श्रोतागण, दुर्गा पूजा के सब गोटेन के बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं। उम्मीद करै छी कि अहाँ सब खुश हैब, मस्त हैब। ठीक छै, तऽ आउ एगो छोटका सा जोक्स मजाक सुनाबै छी। बहुत सुन्दर जोक्स छै, मजाक छै, हंसी छै, खुशी छै। आइ हमहूँ कुछ कहि कऽ कटा दै छियै बाबू, अहाँ सबके हंसा दै छियै। ठीक छै, तऽ एगो माय बेटा जाइ छै दुर्गा पूजा घूमै खातिर। ठीक छै यौ भाय, तऽ दुर्गा जीके दर्शन करै छै, जते भी भगवान होइ छै सबके प्रणाम पाती करै छै। बहुत बढ़िआँ, आनन्द, खुश, मस्त कि दुर्गा पूजामे नाच गान भजन कीर्तन सब कुछ होइ छै। अहाँ सब आनन्द उठाउ आओर खुशियाँ मनाउ। ओतऽसँ जहन गुजरै छै तऽ बाप रे, मनिहाराके दोकान, खिलौनाके दोकान, किदनके दोकान, मिठाइके दोकान, मतलब बहुते चीजके दोकान होइ छै। ठीक छै, तऽ ओ छौड़ाके मम्मी कहै छै कि अरे बौआ, कीन दै छियौ झुनझुना, बजबैत रहिहँ झुनझुना। तऽ ओ छौड़ा की कहै छै, नहि गै मम्मी, हम झुनझुना नहि किनबौ, हम तऽ किनबौ बन्दूक, छियो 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 छियो, बन्दूक किनबौ। तऽ कहै छै, अच्छा ठीक छै, बन्दूके कीन दै छियौ। ठीक छै भाय, तऽ जाइ छै दोकान पर तऽ देखै छै रंग बिरंग के बन्दूक रहै छै, हाथी रहै छै, घोड़ा रहै छै, गुड़िया रहै छै, इन्द्र रहै छै, धनुष रहै छै, बहुत तरहके। ओते तऽ हमरा ध्यानो नहि आबैया की सब रहै छै। तऽ कहै छै कि हे यौ, एगो देखा दियौ बन्दूक, हमरा बेटाके बन्दूक चाही। ठीक छै, तऽ छोटका छोटका बन्दूक रहै छै ओकरा दोकानमे। तऽ छोड़ा की थोड़े ने पता छै कि ई से बड़का बन्दूक दिया पुछबै तऽ बड़का बन्दूक किनबै, तऽ से नहि पता रहै छै। ठीक छै, ई बातके हटाउ। तऽ एगो बन्दूक दए दै छै, तऽ कहै छै कए रुपैआ दाम छै? तऽ कहै छै एकर दाम छै 50, किएक तऽ ई बन्दूक छै झकास। ठीक छै भाय, तऽ दै छै ओतऽसँ। तकर बाद आबि जाइ छै दोसर ठाम। दोसर ठाम जाइत रहै छै दोकान पर, देखै छै तऽ बड़का बन्दूक छोड़ाके, तऽ बाबू मोन एकदम भए जाइ छै चेंज। ठीक छै, किया तऽ ओकरा तऽ बढ़ि जाइ छै बड़का बन्दूकके रेंज, एकदम AK-47 जगती बन्दूक रहै छै। कहै छै, हगै मम्मी, ओ बड़का बन्दूक कीन दे। कहै छै, हरो बुआ, ई छोटको बन्दूक तऽ बढ़िएँ छै, इएह राख ने। तऽ नहि, ओ बड़का बन्दूक कीन दे। आ बड़का बन्दूकमे आगाँसँ रहै छै खप्पी बन्द, ओकरा मारबै बटन ठाइ, ओ फटाक सिन आवाज करै छै। बाबू छोड़ाके जाइ छै मोन, तऽ के मना कए सकैए? ठीक छै, ओकर मम्मी ओहो बन्दूक कीन दै छै। कहै छै, बौआ, जब दू दू गो बन्दूक कीन देलियौ हन तऽ हैया एगो झुनझुनो कीन दै छियौ, बजबैत रहिहन झुनझुना। ठीक छै, जखन जेबै दरभंगा बाजार तऽ पैसा खर्चा हैत हजार। दोस्त, अहाँ सब कमेंट कए कऽ बताबू कोन डिस्ट्रिक्टसँ अहाँ सब हमर वीडियो देखै छियै। श्रोतागण, अहाँ सब गोटेन खाउ, पीबू, खुश रहू आ दुर्गा पूजामे तंदुरुस्त रहू।